आपका शरीर में चीनी भरपूर है। और एके दिन घरे गेली त एहन हालत, हाय राम। लेकिन अखन आब एकरा बुखार ठीक भ गेल है। आज है कि शादी है, शादी में हम जाएंगे, हलवा पूरी खाएंगे, पानी भी चढ़ाएंगे। गुड मॉर्निंग गाइस, देखियो गाइस दीभा कथी करे, देखियो से दीबू ऑन करा। गाइस देखियो कूलर के रिमोट हाथ में लेने हैं और देखिए ऑन करा, ऑन ऑन करा, कूलर ऑन करा। ए हेलो ऑन करा, कूलर कूलर ऑन करा। उयो वाला रातो, यो रातो रातो यो देखिए एकचोटि मात्रै गर्ने। हेलो साथी सब, जय सियाराम। तऽ देख सकै छी अहाँ सब दीभा अखन भोरे भोरे उठलै। फाइनली ओकरा बोखार कम भऽ गेलै, मतलब बोखार ठीक भऽ गेलै। आब बस सर्दी कनि कनि आ घरघरी है बस। बोखार छलै तऽ एतेक टेंशनमे छलियै हम, कोनो काज हमरा किछो नहि करल होइ छलै टेंशनसँ। तऽ फाइनली ठीक भऽ गेलै, अहाँ सबके आशीर्वादसँ, भगवानके आशीर्वादसँ ठीक भऽ गेलै। ओहिके लेल हम बड्ड खुश छी गाइज। खोलि देलकै, छोड़ि देलकै। इन बेटा इन, जतऽ रिमोट छलै ततऽ ही राखतै। बंद कर, बंद कर बेटा, बंद कर दू, बंद कर दू, बंद कर दू। हाँ ऐ बंद कर देलकै। अब खेलै है दीदी जरे खेले। आओ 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 कहे, आओ आओ आओ। माया गर्दै दिदीलाई, दीदीलाई माया गर्दै। अले बापले, अले बापले, ओ बापले। गाइस एकरा चक्करमे हमहूँ लेट उठै छी, कथी कहू। आब जाय पड़तै शूटिंग सेट पर, कैलाकि अखन आब एकरा बोखार ठीक भऽ गेल है, सर्दी घर घरी मात्रे है। तऽ आब जाय पड़तै शूटिंग सेट पर काज करऽ। ना ले ब्रश ले, ब्रश ले, ब्रश ले, ले ब्रश ले, जा ब्रश ले, जा ब्रश ले, ले अपने पीटे अपने खिसियाए। 1 3। अब डोर दे मैंने 1। 1 2 ना, 1 1 2 3। ओके साथी सब, तो हम तैयार भऽ गेल छलियै शूटिंग सेटमे जाइके लागी। और ट्विंकल दीभाके भुलबै छलै ताकि नहि काने उ हमरा जाइत देख के, लागी हम जाइत रहै छी स्कूटर निकालै छी तऽ बहुत जोरसँ कानऽ लगी, हमहूँ जायब हमहूँ जायब, तू नहि जो, एहन टाइपसँ इशारा तिशारा कऽ के। लेकिन एकरा भुलबै छलै ट्विंकल आ हम निकलऽ लगली कि गाइस की कहू कथी भऽ गेलै, एकटा घटना भऽ गेलै अनिशा साथे। अनिशा एकदम प्रेशर लो के कारण से बेहोश भऽ गेलै और ओतऽ रूममे लऽ एलै अविनाश और उन सब गोरा मिलके रूममे लऽ एलै और रूमेमे पानी चढ़लै। ई अभी गर्मीके कारण से एना होइ है और प्रेशर लो चट दानी बेसी पसीना अयलाके कारण से भऽ जाइ है। की कहू क्या हुआ बाली के, ओ बाली के क्या हुआ? BP low, BP low, BP low, beauty parlour लो, देख लो। ओहो हो, ये क्या हो गया, क्यों हो गया? गाइस, तऽ शूटिंग सेट जाइवला छली, ओतहि खाना खेबै सोचने छली, लेकिन अनिशाके मन खराब हो गेल तऽ हमरा ओकरे लग रहऽ पड़लै अपने रूममे, तऽ ओतहि खाना खाइ पड़लै। तऽ हम अपना लग अंडा तरलियै। ताहिके बाद देख सकै छी हमर खानामे भात, आलू कोबीके सब्जी, सलाद, अचार आओर अंडा। खाउ खाउ गाइस, हमसब खायब तऽ आउ। आब कथी करू, भूख लागि गेलै तऽ फटाफट खा लेली हम रूमेमे। आइ जा आइ जा आइ जा आउ। वू! प्लेन आया, प्लेन आया, फुर फुर फुर, बादलों के बीच से आ फुर फुर फुर, प्लेन में चढ़ सब, चढ़ चढ़ चढ़। ओ कथी है दीबू, कथी है? ओ कीड़ा, काटू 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 काटू। देखी छी सब माटी माटी खेलने है। काटू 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 काटू, ओ काटू काटू कीड़ा, काटू काटू। हाँ गाइस, खाना तऽ खा लेली, दीवा जोरे खेल लेली। आब कोन काम करतियै? काम करैके मोन होइ छलै। हम बिना काम कयल कतहु नहि रहि सकै छी। कतहु जाइ छी तऽ हम पहिले कोनो ने कोनो काम तकैत रहै छी कि मतलब कतऽ काम भेटैए, काम कऽ ली। तऽ ओतऽ बाड़ी तमक छलै हमर। जैधी कहै छै, मतलब ट्विंकल कहै छलै कि हम एहिमे धनिया रोपबै, कथी कथी तरकारी सब रोपबै। तऽ हम कहली चल। कोदारि लऽ कऽ हम निकलली। हम कहली चल, जते दूर हम मतलब तोरा चाही तते दूर हम टाइम दै छी। तऽ हम एकदम बाल वीर वीर बनिके गेली तामऽ लए गाइस, आओर पसीना पसीना भेली, आओर बहुत बढ़िआँ लागलै हमरा तामऽमे। मम्मी के पसीना देखी तो, बाप रे बाप, मम्मी को पसीना है, पसीना, बड़ पसीना लगे छै। नहाइए गेली पसीनासँ। आब एकरो नहा दै छी, हम अपनो नहा दै छी। चलो, देखो देखो, ई सोफा में आब एकरे राज चले ह, एकरे राज चले है। रिमोट ले है कूलर के, आज कूलर चलाओ और उसके बाद सोफा में सो जाओ, है ना दीवा? चीकू चीकू चाचा, हाय कर दे, हाय हाय कर दे, हाय। देखिए एकटा मरल हवे, मुँह नहीं देख, एम्हर ताक तऽ एहन मुँह केना भऽ गेलो? एके दिन घरे गेली तऽ एहन हालत, हाय राम। बहुत गर्मी गाँव में, गाँव में नहीं कोई जाए से बहरे। हाँ हेलो, हाँ हेलो हेलो। यहाँ पर तो अलग ही चल रहा है। चूहा नीचे आया आज, जा मुँह नहीं बुझा। आज चूहे की शादी है, शादी में हम जाएंगे, हलवा पूरी खाएंगे, पानी भी चढ़ाएंगे, टू टू टू। भाई साहब, भाई साहब, थोड़ा मुंह इधर इधर, थोड़ा इधर, थोड़ा थोड़ा इधर, आथू हट। हमर बेटी हमरा बजबै है, दीदी दीदी। बाप रे, दुए चार घंटा में प्रेशर ठीक भऽ गेलै। एक घूंट पीलक सूरा जकाँ, बस भऽ गेल। एक गिलास पानि सूरा जकाँ पिए है कहथिन पानी। भरि दिन मे खत्म भऽ गेल। सूरा पानी पिए। हमरो बीपी चेक करा दू ना। आँय? हम सब लाइन में लगबै। ग्लूकोज बधाई हो, कम हो जाएगा तो बधाई हो, आपका शरीर में चीनी भरपूर है। और लाऊं एक बोरा? अखने शरबत पी। आपको भी चीनी लाऊं? दीदी, अनिशा के जे जे करबाक से संग रोकब। जीवन जल आ ग्लूकोज पीत रही। एना कर ने, कथी कहता कह अनिशा के, जे जे करब से से हमरा करा दियो। के बा? कब बटू? बाबू। दीभा, देखियो तो। मम्मा, मम्मा। अनिशा के बियाह करेली, ओकरो बियाह करा दियो। नहीं, अनिशा के मजबूत छलै। हाँ। चार्ज 200 रुपया लगता। 200 रुपया चार्ज, निकाल पैसा। दीदी के इंजेक्शन नहीं मिला। दीभा। रिमोट हेरा गेलै। दीबा, हमरा हमरा दीबा, हमरा प्रेशर जाँच त बेटा। 110 70। हमरो हमरो। हम 44 आनु। गाइस, तऽ देखलियै अहाँ सब, अनिशा बेहोश भऽ गेल छलै शूटिंग सेट पर। ताहिके बाद एतऽ रूममे लऽ के अयली, पानि चढ़ैली। प्रेशर बहुत लो भऽ गेल छलै। अखन गर्मी नहि एते है, मतलब गर्मी है कि काम करैमे बहुत मुश्किल होइ। हमरे सबके नहि कहै छी, सबके, अहाँ सब गोराके, जते गोरा छी, जे इंसान छी, सब गोराके अभी काम करैमे एते दिक्कत होइ, बुझि सकै छी अहूँ सब, बुझि सकै छी। तैयो आब काम तऽ करही पड़तै। आब दबाइए खा कऽ, पानिए चढ़ा कऽ आब कथी करबै? तऽ अभी अंशाके ओना बहुत नीक है, ठीक है। प्रेशर ओना कोनो भारी बात नहि है, ओ ठीक भऽ जाए खाने पानसँ। तऽ चलू गाइस, ब्लॉग एतहि खतम करै छी। अहाँ सबके ब्लॉग केहन लागल? नीक लागल तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Jai Siya Ram, bye, love you all, thank you.